प्रणाम। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम ज्योति। शुरू करी पिछला 24 घंटा में 84 गोटे कोरोना संक्रमित धनुषा में थपायल संबंधी समाचार। पिछला 24 घंटा में कोरोना संक्रमित थपायल अछि। पिछला 24 घंटा में एहि जिला में 400 गोटे पीसीआर विधि से परीक्षण कयल गेल अछि। तहिना संक्रमण मुक्त भेल सभक संख्या 86 रहल अछि। एखन धनुषा में सक्रिय संक्रमित के संख्या 1556 रहल जिला प्रशासन कार्यालय धनुषाक प्रशासकीय अधिकृत यमन सुंदर श्रेष्ठ जानकारी देलनि। एखन होम आइसोलेशन में 1458 गोटे आ सामान्य इलाज में 65 गोटे रहल श्रेष्ठ बतौलनि। धनुषा में एखन आईसीयू में 31 आ वेंटिलेटर में 2 गोटे इलाज भऽ रहल अछि। तहिना पछिला 24 घंटा में 2 गोटे संक्रमित के मृत्यु भेल श्रेष्ठ जानकारी देलनि। आइ शहीद नगर नगरपालिका वार्ड नंबर 3 यदुकोहा रहनिहार 33 वर्षक पुरुष के जनकपुर धाम स्थित राम जानकी अस्पताल में आ धनुषा धाम नगरपालिका वार्ड नंबर 3 रहनिहार 45 वर्षक महिला के सिरहाक करजना स्थित फुलकुमारी महतो मेमोरियल अस्पताल में मृत्यु भेल अछि। एहि संगे धनुषा में कोरोना संक्रमण से मृत्यु भेल सभक संख्या 88 पहुंचल अछि। प्रदेश 2 में जनता समाजवादी पार्टी के उपेंद्र यादव पक्ष संसदीय दल के नेता चयन केने विषय में अध्यक्ष महंत ठाकुर पक्षक नेता सब अपना सबके कोनो जानकारी नहीं रहल प्रतिक्रिया देने छनि। पार्टी अध्यक्ष उपेंद्र यादव के उपस्थिति में जनकपुर धाम में बैसल बैसार से संसदीय दलक नेता में मुख्यमंत्री लालबाबू राउत के चयन कयल गेल संबंध में अध्यक्ष ठाकुर पक्षक नेता सब कहलथि जे एहि विषय में हमरा सबके कोनो जानकारी नहीं अछि। यादव पक्ष संसदीय दल के विधान पारित करऽ के संगे दलक नेता समेत चयन कयल गेल बता रहल समय ठाकुर पक्षक नेता समेत रहल प्रदेश सभा सदस्य परमेश्वर शाह अपना सब संसदीय दल के नेता चयन कयल गेल संबंध में संचार माध्यम सबसँ मालूम भेल बतौलनि। ओ कहलनि बैसार कतऽ बैसल, के गठन केलक, कोन प्रक्रिया से कयल गेल किछु जानकारी नहीं भेल। चोर बाट से दल के नेता चयन केने होबऽ सकबाक अलगे बात अछि, मुदा हमरा सबके किछु जानकारी नहीं अछि। नेता शाह एखन धरि संसदीय दल के विधाने नहीं बनल अवस्था में दलक नेता चयन हैब अपने में हास्यास्पद रहल सुनौलनि। ओ कहलनि संसदीय दल के विधान प्रदेश समिति में पास होबऽ पड़बाक में प्रदेश समिति सेहो नहीं बनल अछि। पार्टी के विधानक धारा 28 में संसदीय दल के विधान प्रदेश समिति अनुमोदन केलाक बाद मात्रे लागू हेबाक बात उल्लेख रहल अछि। प्रदेश समितिये नहि अछि तऽ विधान कोना कऽ बनल, ओ प्रति प्रश्न केलथि। ओ यदि संसदीय दल के नेता चयन कयल गेल अछि तऽ ओ गैर वैधानिक आ गैर कानूनी रहल दावी समेत केलथि। पार्टी के विधान से ऊपर कियो नहि भऽ सकैत अछि, हुनक धारणा छनि। तहिना जसपा नेपालक कार्यकारिणी सदस्य समेत रहल प्रदेश 2 के भौतिक पूर्वाधार विकास मंत्री जितेंद्र सोनल मुख्यमंत्री लालबाबू राउत के संसदीय दल के नेता चयन कयल गेल विषय में अपना के कोनो जानकारी नहीं रहल बतौलनि। ओ आश्चर्य व्यक्त करैत कहलनि हम तऽ दिन भरि एतै बैसल छी, मुदा ओहन कोनो प्रकारक जानकारी हमरा नहीं भेल। बैसार बैस कऽ संसदीय दल के नेता चयन भेल बात हमरा थाह नहीं अछि। एम्हर दोसर अध्यक्ष उपेंद्र यादव के उपस्थिति में जनकपुर धाम में भेल बैसार में ओ पक्ष तत्कालीन समाजवादी पार्टी 30 आ राजपाक 6 गोटे प्रदेश सभा सदस्य क कऽ 36 गोटे संग ओ निर्णय में हस्ताक्षर कराओल गेल आ अन्य किछु थप प्रदेश सभा सदस्य सबके समेत अपन पक्ष में अनबाक तैयारी कऽ रहल स्रोत जनौने अछि। सरकार स्वास्थ्यकर्मी ऊपर पीटपाट करऽवला के 3 वर्ष धरि कैद आ 3 लाख रुपया धरि जरिमाना होबऽ जकाँ अध्यादेश अनलक अछि। आब स्वास्थ्य संस्था घेराव कयल गेल तऽ 1 वर्ष धरि कैद सजाय हैत। कोरोना संक्रमित के इलाजक लेल खटल नेपालगंज के भेरी अस्पतालक स्वास्थ्यकर्मी ऊपर आक्रमण भेल लगले सरकार स्वास्थ्यकर्मी तथा स्वास्थ्य संस्थाक सुरक्षा संबंधी एन 2066 के संशोधन करऽ बनल अध्यादेश अनलक अछि। मंत्री परिषद के सिफारिश में राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी रवि दिन जारी केने अध्यादेश में अस्पतालक संगे संक्रामक रोग के निदान आ इलाजक लेल संचालित होल्डिंग सेंटर, क्वारेंटाइन, आइसोलेशन के समेत स्वास्थ्य संस्था में राखल गेल अछि। ई अध्यादेश अनुसार केओ भी स्वास्थ्य इलाजक विषय के लऽ कऽ स्वास्थ्य संस्था में आगजनी, तोड़फोड़, तालाबंदी, घेराव आ स्वास्थ्यकर्मी व स्वास्थ्य संस्था में कार्यरत कर्मचारी ऊपर पीटपाट, धमकी, गाली गलौज, अपमानजनक व्यवहार कयल गेल तऽ दंडनीय हैत। ई अध्यादेश अनुसार स्वास्थ्य संस्था में आगजनी कयल गेल में 2 वर्ष से 5 वर्ष धरि कैद वा 2 लाख से 5 लाख रुपया धरि जरिमाना वा दुनू सजाय हैत। स्वास्थ्य संस्था में तोड़फोड़ वा स्वास्थ्यकर्मी तथा स्वास्थ्य संस्था में कार्यरत कर्मचारी पर पीटपाट कयल गेल में 3 वर्ष धरि कैद वा 3 लाख रुपैया धरि जरिमाना वा दुनू सजाय भऽ सकैत अछि। नेपाल में रविदिन थप 3479 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। देशभरि कयल गेल 10,471 पीसीआर परीक्षण के क्रम में 3,024 आ 3,262 एंटीजन परीक्षण के क्रम में 455 गोटे में कोरोना पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जनौने अछि। नेपाल में हाल धरि पीसीआर परीक्षण से 5,88,124 आ एंटीजन परीक्षण से 13,559 संक्रमित फेला पड़ल अछि। तहिना कोरोना कारण थप 99 गोटे के मृत्यु भेल अछि तऽ हाल धरि 7,898 गोटे के कोरोना के कारण मृत्यु भेल अछि। तहिना थप 6,636 संक्रमित नीक भेल छथि। हाल धरि नेपाल में 4,91,009 गोटे संक्रमित नीक भेल अछि। हाल 89,217 गोटे सक्रिय संक्रमित आइसोलेशन में आ 731 गोटे क्वारेंटाइन में अछि। हाल धरि नेपाल में 31,43,062 पीसीआर आ 69,951 एंटीजन परीक्षण भेल मंत्रालय जनौने अछि। प्रदेश दू सरकार प्रदेश सभा के चालू 5म अधिवेशन अंत्य करैत सोमदिन बजट अधिवेशन आह्वान करऽ लागल अछि। सोमदिन बेरिया 1 बजे प्रदेश सभा के 6ठम अधिवेशन के पहिल बैसार बैसत। मंत्री परिषद के सिफारिश में प्रदेश प्रमुख राजेश झा अहिराज सोमदिन के लेल प्रदेश सभा के बजट अधिवेशन आह्वान केने छनि। सोमदिन बैसय वाला बैसार में दलक नेता सब शुभकामना देबाक आ ओहि के बाद आर्थिक मामिला तथा योजना मंत्री विजय यादव प्री बजट के डॉक्यूमेंट टेबुल करबाक कार्यसूची रहल प्रदेश सभा सचिवालय के निमित्त सचिव रंजित यादव जानकारी देलनि। प्रदेश सरकार आर्थिक वर्ष के बजट अखाड़ 1 गते भीतर पेश कऽ चुकऽ पड़बाक संवैधानिक प्रावधान रहल अछि। सरकार के आगामी वर्ष के नीति तथा कार्यक्रम सोमदिन बैसबाक प्रदेश सभा बैसार में प्री बजट विमर्श बाद संसद प्रस्तुत हैत। ओहि के बाद प्रदेश सरकार जेठ 27 गते नीति तथा कार्यक्रम आनत। प्रदेश सभा में प्रदेश प्रमुख राजेश झा अहिराज आगामी आर्थिक वर्ष 2078-79 के नीति तथा कार्यक्रम प्रस्तुत करता। नीति तथा कार्यक्रम बाद प्री बजट विमर्श करबाक परंपरा भेलाक बादो कोरोना महामारी के कारण संसद अधिवेशन अबेर आह्वान भेला सँ नीति तथा कार्यक्रम के पाछू धकेलल गेल संसद सचिवालय स्रोत जनौने अछि। ऊर्जा जल स्रोत तथा सिंचाई मंत्री शरद सिंह भंडारी प्रधानमंत्री केपी शर्मा ओली अपना सबक मांग आ मुद्दा संबोधन केलाक बाद अपना सब सरकार में सहभागी भेलहुं बतौलनि। रविदिन मंत्रालय में अपन कार्यभार संभालित मंत्री भंडारी कहलनि, जसपा नेकपा एमाले के सहकार्य में बनल अछि सरकार, हम सब सहकार्य करऽ आयल छी। हमर सबक मुख्य मांग आ मुद्दा के संबोधन जे करत ओकरे हम सब मित्र शक्ति मानब आ ओहि के आधार में सहकार्य करब कहने छलहुँ। आइ ओली नेतृत्व के सरकार हमर सभक मांग मुद्दा के संबोधन केला सँ हमरा सबके सहकार्य करबाक बाट खुजल अछि आ आइ हम सब सहकार्य करऽ आयल छी। ओ आब ओली लेने समृद्ध नेपाल सुखी नेपाली के अभियान के सफल करबाक लेल अपन ध्यान जेबाक बतौलनि। ऊर्जा मंत्रालय देश के आर्थिक क्रांति के मेरुदंड भेला सँ मंत्रालय के काज कार्यवाही के चुस्त आ प्रभावकारी हिसाब से आगू बढ़ायब हुनक कहब छलनि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के सिफारिश में राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी सँ मंत्री परिषद में कयल गेल फेरबदल तथा पुनर्गठन विरुद्ध सर्वोच्च अदालत में रीट पहुंचल अछि। नया नियुक्ति फेरबदल तथा कार्य विभाजन प्रथम दृष्टिये में गैर संवैधानिक, कपटपूर्ण एवं संविधान विपरीत भेल दावी करैत वरिष्ठ अधिवक्ता दिनेश त्रिपाठी सर्वोच्च में रीट पेश केने छथि। ओ रीट दर्ताक क्रम में रहल त्रिपाठी जानकारी देलनि। संविधान के धारा 2, 74, 77 ग एवं संविधान के धारा 77(3) के प्रतिकूल रहला सँ संविधान के धारा 46, 133, 2, 3 बमोजिम जेठ 21 गते भेल मंत्री परिषद फेरबदल तथा कार्य विभाजन तथा ओहिसँ निस्सर्त सब काज कार्यवाही सब उत्प्रेषण के आदेश द्वारा बदर कऽ कऽ परमादेश लगायत अन्य उपयुक्त आदेश देबऽ रीट में मांग कयल गेल अछि। ओली शुक्रदिन राति जसपा सहित के समेट कऽ मंत्रिमंडल पुनर्गठन केने छलथि। नेपाली कांग्रेसक कर्णाली प्रदेश सरकार में गेल 2 मंत्री पद तथा गोपनीयता के शपथ लेलनि। दुनू मंत्री के रविदिन बेरिया प्रदेश प्रमुख गोविंद प्रसाद कलौनी शपथ खुऔलथि। कांग्रेस सामाजिक विकास मंत्री में सुर्खेतक यज्ञ बहादुर बिशी आ जलस्रोत तथा ऊर्जा विकास मंत्री में जुमलाक दीनबंधु श्रेष्ठ नियुक्त भेल छथि। एहिसँ पहिने नेकपा एमाले सरकार के देने समर्थन फिर्ता लेलाक बाद चैत अंतिम हप्ता कांग्रेस आ माओवादी केंद्र बीच सत्ता साझेदारी बारे सहमति भेल छल। कैलालीक घोड़ाघोड़ी में प्रधानमंत्री केपी शर्मा ओली और प्रधानमंत्री तथा शहरी विकास मंत्री राजेंद्र महतो के पुतला दहन कयल गेल। संविधान विरोधी अभिव्यक्ति देने कहैत नेकपा माओवादी केंद्र निकट भातृ संघ थनयोङ कम्युनिस्ट लीग नेपाल वाइसिएल आ अखिल क्रांतिकारी रविदिन विरोध प्रदर्शन करैत पुतला दहन केलक अछि। पाथर गिट्टी बालू निकासी करबाक जकाँ हचुआक भर में निकासी करबाक कार्यक्रम मानल गेल कहैत प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के समेत पुतला दहन कयल गेल अछि। बहुल राष्ट्रीय राज्य के स्थापना के लेल राष्ट्रीय मुक्ति आंदोलन के तैयारी करबाक अभिव्यक्ति देने महतो के पुतला दहन कयल गेल। पूर्व जनमुक्ति सेनाक कमांडर तथा वाइसिएल नेपाल के प्रदेश कमिटी सदस्य रमेश आचार्य आसमान बतौलनि। सर्वोच्च अदालत गंडकी प्रदेश सभा सदस्य सँ पदमुक्त भेल कृष्ण थापा के प्रदेश सभा सदस्य के हैसियत में कामकाज कर देव अंतरिम आदेश देने अछि। न्यायाधीश कुमार चुड़ाल के एकल इजलास थापा के कयल गेल कार्यवाही कार्यान्वयन नहीं कर अंतरिम आदेश जारी केने अछि। राष्ट्रीय जनमोर्चा थापा के दल से निष्कासन क के प्रदेश सभा के जानकारी करौने छल। प्रदेश सभा सभामुख नेत्रनाथ अधिकारी थापा के हुनक दल कार्यवाही केने पत्र प्राप्त भेल जानकारी करौलाक बाद थापा पद मुक्त भेल छलथि। ओहि विरुद्ध थापा देने रिट में सुनवाई करैत सर्वोच्च हुनका कयल गेल कार्यवाही के निर्णय कार्यान्वयन नहीं कर अंतरिम आदेश देने अछि। सर्वोच्च थापा दल के व्हिप उल्लंघन केने नहीं देखल गेला सँ ओ दल त्याग केने मानल जा सकैत अछि कि नहीं एहि बातक पुष्टि नहीं भेल बतौने अछि। आब एकटा अंतर्राष्ट्रीय समाचार। भारत में पिछला 24 घंटा में 1,14,000 से बेसी कोरोना संक्रमित थपायल अछि। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय के अनुसार पिछला 24 घंटा में 1,14,460 संक्रमित थपायल अछि। ई अवधि में 1,89,223 गोटे संक्रमण मुक्त भऽ कऽ अस्पताल से डिस्चार्ज भेल छथि तऽ 2,677 गोटे जान गुमौने अछि। अखन धरि भारत में कोरोना संक्रमित भेल सभक संख्या 2,88,09,339 पहुंचल अछि तऽ 2,69,69,84,781 गोटे संक्रमण मुक्त भेल छथि। भारत में कोरोना से जान गुमौने के कुल संख्या 3,46,759 पहुंचल सरकारी तथ्यांक अछि। एखन भारत में 14,77,700 से बेसी सक्रिय संक्रमित रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति गदिया जबाक आज्ञा देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।